आब कहियौ तऽ। हँ। हँ, मिथिलाके सामाजिक इतिहास, ओहि वएह विषय। हँ, एकरा बाद जे है से ई जाति कोना भेलै आ ओ कर्म कोना बाँटल गेलै, एकर हमर नव दृष्टि अछि। हमरा हिसाबे एकेटा जाति छल पहिने, ओ जाति छल निषाद। ओ जे छै जल जीवी छल, जल ओकर मुख्य छलै। ओकर जलके तीन टा काज छलै, नाव चलायब, माछ मारब आ व्यापार करब। ओहिसँ जे बेटा ओकर नाव चलबऽ लगलै से नाविक भेलै, नैका बनेजारा ओहिपर खिस्सा बनलै। दोसर जे पशु चरबऽ लगलै पशुचारक, ओ भेल गोपाल भेल, गोआर। एकटा जाति भऽ गेलै, ओ खेतीवला भऽ जाति भऽ गेलै। तेसर भेलै जे माछ मारैवला मछुआ, ओ ओकर एकटा जाति। ई तीन टा ओहि समयमे ई व्यवसायके अनुसार ओकरे बेटा सबके से चललै। आ तकरा बाद जे है से आओरो नाना प्रकारक व्यवसाय सब लोक करैत गेल। ओ व्यवसाय मूलक जाति जे से ओ रहलै, परन्तु ओ व्यवसाय वला जाति जे से बहुत दिन पहिने टूटि गेलै। जेना किछुके से रहि गेलै, जेना गिदड़ मारा है, ओकर जाति रहि गेलै। हाल धरि जे से लोक भरल जाइ छै, ओकर वएह जीविका, वएह व्यवसाय रहलै। परन्तु एहि तरहक बहुत जे छल से ओ लुप्त भऽ गेलै। आब ओ व्यवसाये लुप्त भऽ गेलै, ओ वस्तुए लुप्त भऽ गेलै। आब ई विभाजन जे रहलैक से केवल ई देखबै लए रहलै, आओर वास्तविकता ई छिकै जे जकरा जे सुधरलै से व्यवसाय धरब। एहिपर बहुत रास शंका उठै छै जे एखन तक समाधान नहि भेलैए। हरिजन किएक भेल? गन्दा काज अपनेसँ किएक आरम्भ केलक? कि कोनो एहन कम्पल्सन भेलै जे ओकरा ई काज करऽ पड़लै, आ कि ओकरा ई रुचिगर लगलै? तेँ इतिहासकार सब एकर कोनो समाधान नहि दऽ रहल छथि। हमरा हिसाबे किएक भेलै ई स्थिति? किछु गोटे कल्पना करै छथि जे युद्धबन्दी सब भेल, ओकरासँ बलजोरी पैखाना उठब लगलै तऽ तैँ भऽ गेलै ई जाति। परन्तु ई बलजोरी राजाक हुकुमसँ जे ई जाति भऽ जेतै से हमरा मोन नहि मानैए। तखन भऽ सकैत अछि ओहि समयमे एकरा बहुत पवित्र आओर नीक काज बुझैत छै। जेना माय जे से सबके विष्ठा उठबै छै, मायके कहाँ ओ ग्लानि होइ छै जे हम विष्ठा किया उठबै छी? तहिना नौकर चाकर सेहो उठबै छलैए। जतेक ओ घृणास्पद वस्तु आइ बुझै छै ततेक ओ घृणास्पद वस्तु नहि, किछु दृष्टिसँ तऽ बहुत आवश्यक बुझै छै समाजके स्वस्थ रखबाक दृष्टिए। तऽ एहिसँ नीक काज कोनो नहि छै। जेना पशु के मृतकके उठायब, ओकरा डाहब कि ओकरा जरायब कि ओकरा मांस बनायब, ई जे छलै से समाजक हेतु अत्यावश्यक काज छलै। आब ओ समस्या उत्पन्न भेलै, आब केओ उठौनिहार नहि छै, आब कोना हेतै? ओहि समयमे एकरा पुण्यक काज, सामाजिक काज बुझै छल आ एकरा प्रतिष्ठा देल गेल छलै एकटा। आइ ओकरा जे छै सब निन्दा करै छै, ई जे बलजोरी करल, ई किया करत, ई किया करत, हम ई फलाँ ई किया उठाओत? जे काज प्रतिष्ठा के छलै ताहि काजके ततेक निन्दा भेलै जे ओ सब दुनिया जेना उनटि गेल। ओ सब जे क्रान्तिकारी भऽ गेल, ओ सब अपन इतिहासोके बिसरि कऽ दोसरसँ लड़ाबा पर प्रवृत्त भऽ गेल। अपन कर्तव्य की छलै आ ओकर पाछाँ की सद्भावना छलै से सब बिसरि गेल।